जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँके अरेर और नंद निकेतन के बीच में आत्मनिर्भर मिथिला में देखबै छी सब्जी के खेती। कनि वीडियो इम्हर सेहो घुमा देबै आ देखियौ की छै, केना दै छियै घेरा? 30 रुपए कमो ज्यादा हेतै। अबै घेरा लेल देखियौ, घेरा सब्जी सब ताजा ताजा एतऽ मिलै छै, सुन्दर सुन्दर ताजा ताजा। और आमो छै। केना छै आम? केना दै छियै? आँ? ई 100 में 3 किलो पाकल ई कलकतिया आम देखियौ, ई बेच रहल छै। ताजा भिंडी सेहो छै। और देखियौ, अपन जीवन यापन के लेल 2 रुपैआ 2 वक्त के रोजी रोटी आत्मनिर्भर मिथिला में केओ भी लेडीज बच्चा कमा रहल छथि, मेहनत करै छथि कोनो, और ई नीक बात छै। देखियौ ताजा ताजा। केना भिंडी? भिंडी केना बाटा? ई केना कहै छै? राम झिमनी केना बेच, केना बेचै छियै? रेट कहियौ ने, केना दै छियै? केना दै छियै? देखियौ, ग्राहक सब सेहो खड़ा छथि एतऽ रोड पर। की नाम भेलै? की नाम भेलै? संजय साहु। संजय जी, अहाँ की लऽ कऽ सब्जी लेल छलियै? नहि देखलियै सब्जी, मोन भेल तऽ लैयो लेलियै। ताजा ताजा सब्जी छै। और ई देखियौ, एतऽ छथि एगो भाई साहब सेहो। की नाम भेलै भाई साहब? हाँ, की नाम भेल? रमन सिंह। सब्जी लेल रुकल छलियै? भऽ गेलै, जान छोड़ू ने।